पूरा एकदम उ रामदेव बाबा वाला। रामदेव बाबा। रामदेव बाबा के भक्ति अपनो बुझाइए ने। आई गए। हम कोन एंगल से बुझाइ छी रामदेव बाबा? बाप रे बाप, एते पातर छितर। ए उ तऽ शिल्पा शेट्टी वाला एक्सरसाइज कऽ के भऽ गेल। हाँ। भऽ गेल छै। बाप रे। ओना सेटी के फेर लगै छै। फ्रेंड। हाँ हाँ। तऽ तू तऽ लटले छै, हम हमहूँ ठीके छियै। तोरा कनि मेहनत करे पड़तै, ओकर टिप्स सब लऽ ले। की कहियो गे, गे हमर घर वाला जे है ने, खियौबी होती बेसी। खाली खुए मलिदा खिएल, ताहिसँ ज्ञान भऽ गेल छी। मोटू पतलू की जोड़ी आ तू केला केले छी पबनी? हम हमहूँ बताइए दै छी। बौआ लजो ने। कथी कहियो? लगाइ छै कैला बाज ना। आइए थोड़ी किया हुई दोसर कोई, हमें चार आदमी छी ने। कोनो ई जरूरी बियाह है भेल तीज मनती से? नहीं। सब मनबी। इहो अपन निमन घर वाला के अपन- लागी अपन- चाहना अपन है कि अपन नहीं से पहिले श्रद्धा कह। होइ है ने। ई महादेव के पूजा छी। हाँ। तऽ महादेव के के नहीं पूजा करते, कहते हमरा निमन घर बर दिहा। हमरा सबके तऽ दऽ देलकै, आब तोरा देतौ केना? बातचीत हो रहल है? बातचीत तऽ होइ है, तऽ बातचीत हे हे, बुझ गेली, बुझ गेली। हाँ, ओते अरे नहि कहब। बातचीत भऽ रहल है। हाँ। कोठा वाला घर आ बाबरी वाला बर चाहिए की? अखन तऽ सच ओहने है कि चाही नहीं? ने। बोल ना, बोल ना, बोल ना। हाँ, सच्चे। हाँ, देखली। देखी, प्रेम स्नेह तऽ अलग बात है, अखन तक जमाना में घर वाला जे मुट्ठी में भऽ जाए तेकर मजा किछु और है। से नहीं कही, उ सब जरूरी नहीं छै कि मुठिए में कऽ के रख। माया करे वाला चाही ने। हाँ। गे तऽ माया तखने करतौ जब तोरा मुट्ठी में रहतौ, तोरा स्नेह में रहतौ। कहूँ जे घर परिवार सबके बात सुने लगलौ तऽ तोहर बात कखन से सुनतौ? नहीं सुने वाला छौ हमर घर वाला। नहीं छौ ना? सब कोई के मिला के चले वाला है। सब कुछ मिला के। तब तऽ बिल्कुले हमरे सन हो। तोहर तऽ बड बोलबा, हमर बोला। कनिका एक गिलास हमरो दू ने। तऽ गिलास गिलास लऽ के आउ ने तऽ दै छी। आ बोतले में पी लो। नहीं नहीं, गिलास लऽ के आउ ने। अहाँ इतनो नहीं बुझै छी, इतनो मैनर्स नहीं है अहाँके। सब गेस्ट सब बैठल है, कहै छै झूठ भऽ जेतै तऽ केना पीतै? नहि, गर्मी लागल छलै, कहलियै ठंडा पी लेबै ने तऽ कनि ठंडा जायब। तऽ चूल्हे लए छी ने। हाँ, तऽ गिलास लऽ के आउ। और तरुआ छानै छी अहाँ सब लागी, पकौड़ी बनबै छी। हाँ, हम बुझै छी, सब चीज अहीं कऽ रहल छी, अहीं के बड़ाई भऽ रहल है एतऽ। अच्छा, बड़ाई भऽ रहल हमर है। समूह सब अहाँके कते तारीफ कऽ रहल है, पता है? के तारीफ चलि रहल छै एतऽ, तखन से हमसब तारीफ पर तारीफ कऽ रहल छी। नहि नहि नहि, तारीफ कर। अहूँ सब अपना घरवाला के एहिना मानै छियै? हाँ, एहने मानै छी, कभियो काल मतलब कऽ नहि नहि, मानबै, मानबै ओकरा, किचन में मानबै ओकरा, बर्तन में जब मानबै बादमे। नहि तऽ दुनू कोई मिला के कऽ लै छियै। हे, एकटा बात कहियौ, मजा कियो बड़ छथिन। मजा कियो बड़ छथिन। बुझाइए तऽ डाँड़ टूटल जाय भोरे से करैत करैत। उषा मुँह लगा देत ने। बड भाग पेने छै एहन घर वाला सुनू ने, कहै छी कि ना अहाँ अभी बात सब नहि करू, नी बात सब बाद में करू, अपना दुइये कोइ रहब। अच्छा, दुइये कोइ। साथी सुन के सुनती जे नाम दुखाइया। नहि नहि, दुखाइ तऽ सुना लोक अपने आदमी सब है ने। तरुआ जरि जतै यार, अहाँ तरुआ चढ़ेने छी। ए, रात में नवरत्न तेल लगा दिए। हाँ। अहाँ लगा देब, जा। शिव भगवान के पूजा हमरे सब लेल करै छी ने। हाँ, घरे वाला के लेल न लोक करै हाँ। छै। हाँ, घर वाला के खटाओ, ओकरा लेल पूजा करू। अहाँ जाउ। लंबा उम्र जिए और लंबा तक लोग सेवा करे। आय बढ़िया। चाहै छी जे हम भगवान हमरा सुहागन रखे, सुहागन भऽ के दुनिया से हम जाय। उषा, लेकिन एकटा बात कहियो, मूड फ्रेश भऽ गेलो ओतऽ आबि कऽ, नहि भेलै एक ना? साल के थकावट भेलै बुझल ना? हाँ, हाँ। देखियौ, हमर घर वाला है ना। एकदम, एकदम। हाँ। मूड फ्रेश लेकिन भऽ गेलो। ओ भैया, कभी होती उ सब? से तऽ देखबे करै छौ ने भाइ, कभी से बैसल छी हम तऽ, परेशानी परेशानी में छी भऽ गेल सब चक्कर। दू एक डेढ़ घंटा भऽ गेलै। ओ भाइ, दाजू, कभी इनका सबके पावन कभी खत्म होते? टेंशन में छी पड़ि गेल हम। कथी के टेंशन है? दू एक डेढ़ घंटा से रुकल छी, की कहू। इनका सबके लऽ के एलियै, बाहरा में जे बैसल छी हम, घराइसो टेंशन में छी पड़ल हम। तीज मनबही, तीज के पहिने जे है ने खनाइ पिनाइ केना अपने आदमी। जी जी जी, परिवार छै। आ इनका चक्कर, तीज के चक्कर में बियायल भैंस जे 60,000 में बेचे के 40,000 में बेच के कपड़ा किनेलक, सोना किनेलक। आ फिर देखै छियै दूरी पर खाड़ के अच्छा, बिना भैंसी बेच जी कऽ? बियायल भैंसी 60,000 में दीते, 40,000 में बेचवा देलै। दुख की कहू, हमरो झाँव लागि गेल। हमरा तऽ कर्जा लगे किनबै लगे, उहो केंगा मेंगा वाला किनती तब ने 10-10 हजार के किनबी है। सबके और टेंशन दे रहली, कोन पावन कोन पावन कोन पावन। हम तो कहै छलियै अकेले हम छी, तोरो तोरो सबके इहे समस्या हो ने। बट बट टेंशन में छियो की तोरा सबके समस्या देख के हमरा बुझाइए कनि हम तो छलियै ओ निराश भऽ गेल। कहलियै जाब मित्र, पत्थर हिम्मत राख, राखू कनि, सब ठीक भऽ तो केला कि एक दिन ना बिगड़लो आदमी के समय अभी है, अभी सहतो हम। हम ओहि महादेव बाबा के खोजै छियै, हम ओकरे खोजै छियै। बाबा जे कहियो भेटतै ना तऽ कभी हो बाबा ओ तो कथी छह चलन चलने, ई 10-10 हजार के साड़ी आ ई गहना ई मेकअप ई फलना चिलना करबे हे। घर में खाए लागी ना आवे, मगर ई कतेक परेशानी। ई भैंसी बेचवा देलक। औठा बोरि के ढौआ लेलियै। वाह। आ एखन तऽ एते टटा फेकै छै हमर घरवला एहन, हमर घरवला एहन। हमरो सबके बारे में कथू कहे? ए एकदम लंबा लंबा दऽ रहल हो। यौ भाई साहब बहुत बढ़िया, ई तऽ कऽ देलहो तब ने बढ़िया। भैंसी भी जा तू हम तऽ कर्जा ले लिए, तारीफ करी यौ। तारीफे वही तऽ जैसे चल न हमरा नहीं दर्शन कराबऽ। कैला पृथ्वी हम सब नहीं टेंशन से हम मन तो होइए कथी, आब आगू में तो तोरा- हजूर में रहै छी, टेंशन में मन तोरा- होय तो मुंह तोड़ दीजिएगा। तोरो मारे हो मारबे करिए। एना कर चल रे, कम से कम अपन दुखड़ा तऽ रो सकै छी ने, भैया खुशी मनबै है, अपन दुखड़ा तऽ रो सकै छी ने। जेबो भाई साहब? नहीं हम तऽ नहीं जेबो, फिर देख लेते बाद में बड़ बात कहते हमरा। तब नहीं नहीं लऽ जा, हम कमजोर आदमी छी ओहिमे। हम तऽ कहै छियै ने हमरे छाती पर चढ़ि के मारैया, तऽ इहो सब ओहीमे से कतऽ जाइ छली बिसरा गेलियै, कथी दिन कहलखिन लाबऽके। जल्दी जल्दी खत्म करबाओ आ घरे जाब आराम करब, हमरा बहुत टेंशन आबे, माथा दुखा। तोहर सबके टेंशन देखे हमरा अपने टेंशन भऽ गेल। टेंशन नहीं करब बेसी। एकर तऽ रौदा आते कभी अतो की करबा आब कह। बहुत पीड़ित थी यौ अखनो से ज्यादा। हम तऽ भैंसिए बेचलियै, हमरा बुझाइए ओकर ओकर किडनी बेच लेने मिठा। हे घर वाला लेकिन सबके नीमन किस्मत लऽ के सब कोई आयल छलै तऽ नहि हो ने। तऽ गिलास कहाँ लेली? कहली फेंटा लेब। अखन तऽ नहि पीबै। नहीं पीबै? कहली है अहाँ सबमे से केकरा घरे बियाल भैंसी हवा? हमरा घरे कैला? नहीं, चौरचन में दूध लेबा के है, दही पूरा ला। भैंसी तऽ बिका गेलै, बेच देले। बेच देली? हाँ, 60,000 में किनले छलियै। हाँ। आ 40,000 में बेच देली। 40,000 कैला बेच देली 40,000 में? तऽ ई सब कतऽ से किनती? आइ गे तू कहै छै हमर घर वाला काठमांडू रहैया कमाइया। काठमांडू रहे कि काठमांडू से चलि आयली, अभी अभी नौकरी छूटि गेलै लॉकडाउन में, तऽ कथी करबै? गे फेकै छलू तू तऽ फेकनी छै गे बा। हम मात्रे फेकी छलियै आ तू नहीं फेकी छी। हम कथी फेकलियै? हमर तऽ घर वाला- साक्षात हो आगुए में। घर वाला के नौकर बना के रखले छी, हम तऽ कमती में नौकर बना के नहीं रखले छी ने। नौकर के कोन बात, ई हमरा दुनू प्राणी के लव स्टोरी है की माय लव? हाँ लव लव है ना लव स्टोरी? सच में लव स्टोरी है। हम सब फेक फेक धंधा नहीं करै छी, फेकनी वाला घर दुआर है, सर संपत्ति है, के नहीं जानै छी चौगामा में से कतऽ गिरहस्थ छी तऽ गिरहस्थ जकाँ घर है कि नहीं। गे हम नहि जानै छलियौ के तू दुनू एते गरीब छै, बाप रे फेकने छले ह गए। गे गरीब रहते हमर दुश्मन, कथी के गरीब छी तो? सेहे तऽ कथी के गरीब छी हम सब? गरीब नहीं छै, कथी कथी सब सुनलियो? कथी कथी सुनलियै तऽ रहलियै तब ने बेच देलियै। गे my गे my, तऽ उ बेच के ई सब लेलियै? हाँ तऽ बेच के लेली कि चोरी केला करियै? आ गे तऽ ओहिसँ बढ़िया तऽ धोल से सुंदर हमर घर वाला है। गे चुप तू, तभी से बाप फेंकने छै, सब तऽ नकलिए लगैने छै, ऊपर से लऽ कऽ नीचा तक नकलिए लगैने छै। अहाँ तऽ कथी चुप हौ? तो से फेंकने जा। आया नकली गहना पर सोना के पानी चढ़ेने छी आ कहै छी हमर घरवाला विदेश रहैया वालो दूर गे तो कोनो फेकनी नहीं छै से दोसर के दूसी छी, अपने फेकनी आ दोसर के दूसी छी। अच्छा एगो बात कहू, हाँ अहाँ हमरा बियाह में लऽ गेल छी ई सब बना के, हम एकोटा नकली पहिरले छियै? नहीं नहीं, सब कथू अहाँके असली है, खाली आत्मा हवन रोल गोल के। अहूँ केहन बात करैत रहै छी? केहन बात करैत रहै छी। नहीं नहीं, ई सब जे सहेज के दहेज के जे अबै छी नकली पकली लगा कऽ, कोई भैंसी बेच कऽ तऽ कोई बकरी बेच कऽ, ई कोन जरूरी है? शिव भगवान के पूजे करऽ के है ना, तऽ पूजा करे के लागी ई या ऊ बेच के फलना चिलना देखा के शो कऽ के। आगे इहे करला हमरा बजेले तू सब, हैं इहे बेइज्जती करला कि पार्टी देले हमरा? ये तऽ बेइज्जत कोन भेलु जे रियलिटी उससे सामने चलि रहलु, ताहिमे बेइज्जत के कोन बात है? ले ले तू सब हम जाइ छी हम सब। आ तऽ जो ना तऽ माँ के है ने पियल? नहीं पीबे, पी लू अहाँ। हैं नहीं पीबे, पीलू करियो नहीं आब आब अहाँ सबके। पीलू पीलू। ए आब सब पार्टी कैंसिल। नहीं नहीं, ई ई कोन तरीका है? हमर बाबा दादा कहियो कहलक कि पबनी हैं आ ई जे मुँह रंग के ठोर रंग के फलना चिलना जे करै छै, अपन संस्कार जे छै से न कर। मर्दवा के हरो हरान ई लाब ऊ लाब, ई कीन ऊ कीन, दोसर के कहल सीख केला करै छै हैं? अब हम की जाने गेलिए, आइ काल्हि देखै छी लोक एहन गेटअप में रहै छै जे पते नहीं चलै छै जे के असली है के नकली है। लेकिन अहाँ ठीके कहै छी, एहन सब जोरे रहब तऽ जेहो धन बीते सेहो हमर बर्बाद भऽ जायत। नहीं नहीं, भैंसी बेच के जे तऽ परबुद्धि से अभी हमरा तऽ परबुद्धि वाला बात सिखा देत ना। हमरा जे तही लऽ के हम करबै पार्टी साटी, आइ दिन से हम कान पकड़ै छी, हम एहन नहीं करब। धर्म कथी है? आत्मा से करे के से ना, भगवान के मन से जे मंगबी से भगवान पूरा करते भोला बाबा। कोई भऽ गेल छी हम। नहि ताव न हिला पकनी करै छी एने आ दुनू कोन एहि ला करै छी, कखन तो बर्तन मजबे है, कखन तो हम अपने मजबे। आउ न। हाँ ना, लगाउ न। आ भऽ गेलै भऽ गेलै, चल। हाँ, हाँ। दुनिया तक गेलै हम तऽ रहू। अच्छा दिखाउ न केनका। अरे बाप रे बाप, केनका दिखाउ। हाँ। दिखाउ न। ई कथी करै छै? पगला गेल छै की? हाँ, कहै छलियै हमरा जे तू तऽ मानबे नहि करै छै, तऽ कहलियै किनका दुलार कऽ दै छी, स्नेह कऽ दै छी। ए। तऽ कहै छी अब अहूमे हम पगला गेलियै। जे पाप केले ओ कटै छै। अब जे बुझू। अच्छा ठीक है, समझ गेलै, इहे बड़का